तोरा लाज नहि छ? कथी ले गोबर उठबै छ? थोड़ी से बीच के लाबै ए छी। बीच को तू लाबै छ? हाँ। ये निष्ठी फिष्टी वाली छै त गोबर बिछल। आ नैहरा गेलिन तालाब कानू आ पिन्न। घर फुटत गमार लूट। देखी कते कते एकदम से ढील और फैर गेल छै। हम साफ से धोइ देबै, माजि देबै। माइये कए देबै। हँ, कथी करै छथिन? भैंस के ढील बिछलियै या। ए, नहीं कहुना करै छै, केहन सुआस पर सुआस पड़ै छै एकरा। चलू ने तऽ खाना बनि गेलै, खेथिन ने? पहिने खेबै नहि, पहिने तऽ- माल के कुटी लाबि कऽ दह छ तऽ नहि छ तऽ लार लाबग। लार सानी कुटी कए होतै देबै। माय शायद छै कुटी होतै। तऽ दिह, दह आनि कऽ दह, दह चप मोती से लागि देखै छै गेल। ढन ढन ताकै छै तोरे दिस। तोरे क्या दह एलह? हँ। ले धए दह लैद माया। माय यै। हाँ। अखनी कुटिया टा दए दै छियै, की कहै छै, अथी नहि लगेबै, आटा साटा नहि दै छियै। नहि दह। आ की कहै छै, घास दऽ देबै। घासो दऽ दे, घर क्या देबै ने आब एक रत्ती मे। हे तऽ मच्छर चलू। माछी काटै छै। चलू तऽ खा लै छी। सब जाइ छी, खेबै पहिने। जाइ छै, कोइ नहि छै, लगै छै एक ठेपा गोबर जाइ छै उठा लेबै। भैंस होगना छै, बड़केटा चोर उठा लै छै, चलि जाइ छै चट से। माय ब्लाउजो पिन कऽ कतऽ कतऽ राखि दै छै। जा, ई तऽ गोबर उठबै छै। ए तब हम कहै छियै गोबर की भए जाइ छै, की एकर करतूत छियै ने? रुक तू। ए ए, तोरा लाज नहि छ? कथी ले गोबर उठबै छ? आ कहलियै कि जे कनि अंगना निपबै ने दीदी, तऽ एक सोथ लऽ ले। तऽ अंगना निपै छै लोक तऽ मानि कऽ लै छै ने। कोइ नहि रहै अंगना। तो नहि, एकटा बात कह, तू कए दिन एना करि कऽ गोबर लाय छै, हमरा से कह। आइए टा लेलियै, लए ले। आइए डरल हमर भैंस के कथी भए गेल छै? हमर भैंस होगे नहि छै? आँय, थैर पर एकटा गोबर नहि रहै छै। हम आइए टा एलियनि दीदी लै लए। ना तू आइए डाल ना। पाबनि नहि छै काल्हि माँ, तऽ कहलियै कि अंगना निपबै। ने काल्हिखिन पाबनि जे छै, हम जे तोरा से कोनो चीज बिन पूछने लए कऽ चल जेबै तऽ तोरा मनमे नीक लागतौ? ते गोबर तऽ लेलियै ने, आओर कोनो तऽ चीज नहि गोबर लेलियै। एकटा बात कहऽ तऽ, एते खैर सटै छै, बड़ा के बड़ा खैर चकर सौंसे टाल हमर सुन भए गेलै, लेकिन गोबर के थाह नहि देखै छियै कहियो। से ने एकर बाड़ी में हम ओहिना देखलियै तऽ हम कहलियै कि बीच के शायद गोरहा पाथैत हेतै, आ ये थाके थाक गोरहा लगा लेना छै ये माय। कता? ओहि कता टाल के दौग। ओहि ओहि पश्चिम भरा चौरी से बीच के लाबै ए छी। बीच के तू लाबै छ? हाँ। ये निष्ठी फिष्टी वाली छै तऽ गोबर बिछल। आइ नैहरा गेलियनि तालाब कानू आ पिन्न। हाँ, हमरा सब बुझल छै, बुझल? तू कहत हमर बेटा मर जे हम नहि अथी करलियै। हमर बेटा कहाँ भेल छै से? बेटी भेल छै कि ना? आब जे बेटे सही लगा कहा ने, भैया बाप लगा। हमर से विदेश में छै, हम कल क्रिया खेबै। ए तऽ केहन आत्मा जल छै, कहाँ चोरी करके ले आयल छी गोबर, से कह ना। बाप रे। तकरा लाज नहि छै। गोबर खातिर चोर बना देलखिन हमरा। तऽ गोबरे चोरी करके लायल छै, हम कथी खातिर चोरी करब? कोनो दोसर चीज देखलियै? ए दूधा देखिए काम। कनियो लाज बीज नहि छै। की भेलै? बहुत थैर पर गोबर नहि रहै छै ने। के चीज होइ छै? केना के जे चिकन मुने मधु छियै, चढ़नी फुलझड़ी आ कनिया। रोड मे के ठाढ़ कए दे, देख लही करनी सेहा पड़ि छै ए एकरा। तोरा एको रति विचार नहि होइ छौ? कथी भेलै? पड़ोसिया छियै। छियै हैं? ने। पड़ोसिया छियै। भीड़ भेलै सब किछु भीड़ भए गेलै तऽ की भेलै? ओकरा छियै। माल जाल नहि छै, लोग एहिठिना जेतै तऽ बाबू, कहतै इहे चोरी बात हमरा करै नहि छै। नीक लागै छै। अंगना एतै कतै, हे माय गे, हे रुकू ना। दीदी, कनि माय गे, गोबर लेबै। एकटा बात कहू, बाबू, ओकर जे पक्ष लैतथिन, ओकर गलती पहिले बुझलखिन या? की आँय? बुझबै? एक हाँ, दिन हाँ, लोग लै छै ने बिना पूछने, कि सब दिन बिना पूछने लै छै? आब देख, दोसर अंगना चलि जेतै, ककरो से जे लए लेतै तऽ की कहतै? नहि, एकटा एकटा ओ जे छै अपन गाय, संपत्ति में चोरी भेलै ये कहीं। एकटा बाछी छै, ओ कते गोबर देतै? ओ गोरहा जे ओते अथी करि लेने छै, सोरक सोरक लगा देने छै। हे भगवान, अपने बसल पश्चिम भए भरा गेलै। बात से बीच के लाबने छै कि नहि? अखनिये तक बाजिते छै। हे तऽ तोहूँ अखनिये तक सुनह। झूठ बाजिते छै। मानि ले तू हमरे ने छियै अखनी माला जाल, मानि ले तोरा जरूरी पड़ै छ तऽ दीदी से मानि ले। जरूरी के बात रहै छै, हम ठीक छै मान के चलू गोबर लै छै। हाँ। कहियो एक कुटियो सानी लगा के दै छै, हम नहि रहै छियै तऽ। रात के गुंडा रहे, बेच लेलकै गुंडा, दूध दही खेलकै, हमरा भैंस के नहि देलकै तब ने खाइ छै। तऽ ई बात गलती छै ने, मिलानी राखै के दिना लेल। पार्टी सान लै छै, कते दिना जेठ के पुतोह काम दै छै, हमहूँ देख लै छियै ने। की? नहि, गोबर नहि देतै। तोर गोबर लेलियो ने, ले। देखी तऽ थोड़े हँ तऽ तते गोबर छै, सब तोरा उठा के के लाबि देतौ। सब चीज घर कहै छै घर फुटत गमार लूट। हाँ। आँय? एक आदमी के हम ताकना फड़ै छियै, दोसर आदमी अपन कोख के बेटा पुतोह तकरा तू चोर आ नटी न बनबै छी। मुँह कारण, मुँह चोर ओ कारण। छेबे करलै बाबू, ई जुग बात में कहियो आइ नहि काल्हि के बुझै छै। जमाना में के एलै जे दुनू भाई एकेठिन जरे में मुँह रहतै? छै ओकर नीक। नहि, तोहर दुनू सास पुतोह के मुँह बड़ी चिकन हे छौ। बाबू, एहिमे एकरा गोर कोन चीज लागै लऽ कऽ छै, काटल जाउ छै? तऽ ओकरेमे रहतै। जा जा, तोड़ि कऽ मन दै छै हेतै खाइ लए तऽ सब फुराइ करि छै। ले। एगो कहतै इएह इएह फुटानी, तोरे फुटानी से भिन इएह गेलै। सन केना छै ओकरा तब। माय रहल छी। चलू तऽ आइ के बाद ने बाबू ओ नहि खेतै जाउ आइ नहि साँझ खेती के बेटा पुतोह हाँ नहि तऽ रहत। वो नहीं भैंसो लए कऽ चलि जेबै हम। भैंस ककर छै तोरे भैंस बाप के भैंस छियौ जा जा पढ़ेबी जा घास जा काटत पढ़ेबी काटत छिलत छिलत ई दशा छील नहि छै खूब के नहि खेतै ओकरे मे के देबै वएह खिएतै मारऽ या पीटऽ या के भैंस के खियाबै छै से के गोबर देख लही उठबै छै तू। देखलौ ने ए, चौथ गोबर खातिर एकदम से दुनू टा खतुरनी सब ये के के चोर सब दिन लऽ जाइ छै आइ देखलियै तऽ नहि ने लए जाइ छै हमर लए जाइ छै तोरा बाप के नहि लए जाइ छै कथी लए कुट्टी सानी लगबै छथिन आइ हाथ में कथी भए गेल छै एकरा एकरा भैंस के एकरा नहि जा दे बुढ़बा के भैंस लग नहि जा देबै आब हमरा की बुझाइ छै माय गे बाबू जे दूध बेचल जाइ छलै ने भर से तऽ दे ओकरा दै छै। दै छलै ओकरा तब एकर मन छै ते सब किछु दै छै चोरा तब ने कहैत रहे ई पैसा की भेलै दू पैसा ओतऽ गेलै ओ पैसा ओतऽ गेलै करैत रहे अपना एक बड़का दुई बात क्या ने गेली हिसाब नहि लिए आ ई लाग देलियै आइ ओकर नथ पुरलियै काल्हि एकर नथ पुरलियै सब दिन ओतने कहलकै बुढ़बा ओकरे पार्टीशन में छै ओ नहि खेतै बुढ़बा चलो ओ तऽ नहि रहतै चल चलू। चल तऽ नहि छै कोनो कनि लए लै छियै आँच पजारै लए छोटकी के छियै ई लए लेबै जाबो एतै ताबा चलि जेबै अङ्गना लए कऽ की करबै लेबै नहि ए कथी करै छथिन ए कने लै छियै कथी ले कनिए लेतै एक चोट गोबर ले लेते दुनू सास पुतोह लड़ऽ लगलखिन आ रंग रंग के दशा करलखिन बेइज्जती केलखिन हमरा आ कथी ले हमर लेथिन से छोड़ छोड़ की कथी ले लेबही से? कहै छै कते जब ठिठुबै तोरा हमरा कथी ले हमरा लेथिन तोरा सास गे कथी ले सास गे कने ले लियौ डाँट कहले कि जाइ छियै आँच पजारबै घूर तूर करबै निमाय नहि छौ तऽ सास के हटि एकरे देलखिन एकरा में तऽ हम थूको फेकल नहि जेबै तै एलो सास चाटै ला लै गेला केहन नहीं में हलो नहीं सोच समझ के राखा सकली सास का ये तू केहन सास वाली बाजी बनै छी छी गे? वाली हाथ में चारि के तू एक रति काटू ई ले लेलही तू ओकरा से बुढ़िया से हम जे तू गोबर एक चोट अंगना नहीं पे खातिर के रंग रंग के बात कह एक एक सेट एक ना चोट लेली तू एक सेट ना लेली पूरा राख देलियो उठिना ये माँ, बुझली कि नहीं ये एकरा से मुंह लगेनाइ बेकार आ, छै तोरा तोरा उठा देलही। एकरा से थूक नहि फेकबै हम हे। तोरा में थूक नहीं फेकबो हम हे, आबै छी कैले आबै छी कैले आँय? हे लोग की खाइ भेलौ कथी खातिर? लाडली पुतोह हाथ मचारि के आइ अथी छीन लेलकै यऽ देखा उ है उ ओकर चीज छियै हँ। आब देखा है तू उ आ- ओहो उ बेचारी चीज छलै। अपना नहि छलै लोग में सब उखाड़ि उखाड़ि झाड़ि कऽ राखने छै केहन के मोचार लग तोहर तऽ तोड़ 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 देतियो तोरा लऽ नहि हाथ तै पर तोरा ई दशा छै सुनै छथिन बुझली एहन एहन गप बाजब खसुआ बुढ़ुआ के गोरी नहि फुटि जाइ छै एक चोथ गोबर देलकै तै खातिर तू अठा चठी दुनू ये पुतोहु एकरामे- आ साउस केली एकरा में नहि आबो बुझलखिन कि नहि ओ ओहिने छोकरे निमहै सब ककरो समय बज्जर खसाल तोरा में खूब मारबो हां गाय जो हम तोरा में तो पैरो न राखबो जे रास्ता जगह तू चलबू रास्ता चले हम छोड़ देबै बात करै छी ओना नहि करह ने लोग की कहता बात करै छै या एको रति निमहबे नहि करै छै आ बुढ़बा आबै छै सुपत बात बाजै छै तऽ तेख लागि जाइ छै ते नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दस ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक शेयर सब्सक्राइब आओर बेल आइकन घंटीके दबेबे टा करबै नमस्कार नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।